छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ रक्षाबन्धनके कथा लऽ कऽ। देखियौ, भैया दूजके सेहो कथा छै, रक्षाबन्धनके सेहो कथा छै, सामाके सेहो कथा छै। तऽ ईसब तऽ सतयुगसँ जखन अहाँके युग शुरू भेलै तहिएसँ ईसब आबि रहल छै, कोनो आइसँ आबि रहल छै? जहियासँ युग शुरू भेलै तहिएसँ ईसब होबऽ रहल छै। सतयुगके सँ शुरू अइ अहाँके। तऽ जखन अहाँके श्रीमद् भागवतमे सेहो ई कथा रक्षाबन्धनके कथा अबैए। श्रीमद् भागवतमे जखन भगवान जे छथिन से बन भगवान जे अवतार लै छथिन, बा कहै छै बाबन भगवान, बाबा भगवान जे 52 अङ्गुलीके रहै छथिन, तखन जे अवतार लै छथिन तऽ बलि राजा जे रहै छथिन से बड़ा बलवान, बड़ा दान पुण्य करऽवला, ओ दाने पुण्यसँ आगाँ बढ़ै छथिन। बलि राजा जे छथिन भक्त प्रह्लादके परपोता छथिन। प्रह्लाद जे घरमे रहथिन हुनकर परपोता छथिन बलि राजा। की केलखिन? बड़ा दानी, बहुत बड़ा महादानी छथिन। आब बलि राजा अश्वमेध यज्ञ करऽ जा हइ जा रहल छथिन। बहुते अश्वमेध यज्ञ भऽ गेल छनि, सौँसे कुसे कुस सौँसे संसारमे भऽ गेल छनि। आ भगवान सब कहलखिन, जते देवी देवता रहै से सब कहलखिन, बाप रे, बलि राजा जे एते यज्ञ करतै ओकरा फेर वास कतऽ देबै? ओ तऽ मनुष्य छै, ओकरा देवताके वास हुअ पड़तै, कहाँ देबै? फेर ओ यज्ञ कऽ रहल छै। तऽ भगवानके कहलखिन जे अहाँ जे छै से बाबन भगवानके अवतार लेबऽके टाइम आबि गेलै, जे अहाँ अवतार लिअ आ बलि राजाके परीक्षा लिअ। भगवान बाबन रूप धारण कऽ कऽ आओर एकटा छत्र कमण्डल, एकटा छत्ता, एकटा कमण्डल आ कनिके टाके भगवान छथिन, 52 अङ्गुलीके भगवान छथिन, गेलखिन बलिके दुआरिपर। कहै छै, जाँचने के आया है भगवान बलि राजा के दरबार, जाँचने के आए हैं भगवान बलि राजा के दरबार, बलि राजा जैसे दानी कहीं नहीं संसार में, आ जाँचने के आए भगवान बलि राजा के दरबार। तऽ गेलखिन हँ, जखन बलि राजा गेलखिन हँ, शुक्लाचार्य ओहिठमन यज्ञ करा रहल छथिन। कहलखिन भिक्षां देही, जे भीख मांगय लए आयल एकटा बड्ड सुन्दर छै, कनिके टाके छथिन आ बाप रे कते दिव्य रूप छै। जे देखनि भगवानके रूप रहनि, जे देखनि से सब आकर्षित होइन जे बाप रे बाप, ई तऽ भगवानके रूप छी, भगवानके रूप छी, कहाँसँ एते सुन्दर बालक एलै? आब ओ कहथिन भिक्षां देही। शुक्लाचार्य बुझि गेलखिन जे ई तऽ भगवान छै, रूप बदलि कऽ आयल, बलि राजाके तऽ आइ किछु हुअवला छै। की केलखिन हँ जे आब कहलखिन बलि राजाके बजाउ। बलि राजा एलखिन हँ, कल जोड़ि कऽ ठाढ़ भऽ गेलखिन हँ जे सरकार की कहै छी? देखियौ, लोक कहै छै कनिके सम्पत्तिमे घमण्ड बनऽ लगै छै। ओते बड़का छत्रपति बलि राजा रहथिन आ ओ जे छनि से एक रत्ती घमण्ड नहि। एलखिन हँ भगवान, 52 अङ्गुलीके भगवान छथिन, धियापुताके समान। ओहिठमन बलि राजा एलखिन हँ तऽ एकदमसँ कल जोड़ि कऽ ठाढ़ भऽ गेलखिन। अपनेके की चाही? कहलखिन अपनेके की चाही? तऽ हमरा 3 पग धरती दिअ। कहलखिन 3 पग धरती लऽ कऽ की करब? 3 पग धरती तऽ अहाँके जे छै से कुटियो नहि बनत। कहलखिन हमरा कुटिया बनै नहि बनत, 3 पग धरती दिअ। बलि राजाके शुक्लाचार्य कहलखिन नहि नहि, पहिले चलू यज्ञ शुरू करऽ, तकर बाद अहाँ 3 पग धरती देब। कहलखिन नहि, हमरा ओहिठमन सन्त आयल हँ आ हम पहिने यज्ञ करऽ शुरू कऽ लिअ, पहिले हिनकर मोन खुशी करब तखन ने जायब, बलि राजा कहलखिन। तऽ शुक्राचार्यके बात नहि सुनलखिन बलि राजा। ओहिठमन थहा थही लोकसब, मुनिगण सब, देश देशके जे मुनि सब आयल रहै, राजा सब आयल रहनि, से सब देखै छथिन। आब 3 पग धरती मङ्गलखिन हँ तऽ कहलखिन ठीक छै, लिअ, हम 3 पग धरती अहाँके देलहुँ। कहलखिन नहि, संकल्प करू, बिना संकल्पके हम नहि लेब। कहलखिन 3 पग धरतीके लेल कोन संकल्प? कहलखिन नहि, संकल्प नहि जाबे करब ताबे हम 3 पग धरती नहि लेब। संकल्प जे करऽ लगलखिन, शुक्लाचार्य बुझलखिन जे 3 पग धरती भगवानके देतै तऽ सब धरती लऽ लेतै, बलि राजा लग की रहतै? की केलखिन हँ? संकल्प केलखिन हँ भगवानके। संकल्प कऽ कऽ तब 3 पग धरती मङ्गलखिन हँ। जहन संकल्प केलखिन हँ, शुक्लाचार्य जे छै से जलवला जे टोटी होइ छै ताहिमे घुसिया गेलखिन हँ। भगवान विष्णु की केलखिन हँ? कुशासँ हुनका एना एना केलखिन हँ, आँखि फुटि गेलनि एकटा शुक्लाचार्यके। एकटा आँखि छनि, एकटा फूटल आँखि छनि, काना जे कहै छी से छथिन। शुक्ला जल निकलि गेलै, संकल्प भऽ गेलै। आब कहलखिन 3 पग धरती। एक पग ततेक टाके पग बनेलखिन जे एक पग जे छै से पूरा धरती नापि लेलखिन। दोसर पग जे रहनि सभ बलिए राजाके रहनि, से आकाश नापि लेलखिन। जखने आकाश नपलखिन आ ब्रह्माजी लगमे जे पहुँचलनि हुनकर पएर, चटसँ ब्रह्माजी पएर धो कऽ कमण्डलमे धऽ लेलखिन। पएरके धो कऽ उएह गंगा होइ छथिन, विष्णु भगवानके पएरके धोनिके की केलखिन हँ। आब एक पग, बाप रे, के छलखिन हँ? कहलखिन छलिया विष्णु छलऽ। आब एक पग कहाँ राखू? तू तऽ संकल्प कयने छथिन, एक पग कतऽ राखू? कहलखिन हम देहके संकल्प नहि ने करेलखिन। पट बलि राजा सुति रहलखिन हँ। कहलखिन एक पग हमरा इस शरीरके नापि लिअ, हम अहाँके दास बनि जायब। जहने हुनकर पगसँ धर शरीर नपलखिन हँ, साक्षात विष्णु रूप धारण कऽ कऽ भगवान प्रगट भऽ गेलखिन हँ। बलि राजाके कहै छथिन, देखियौ, एकटा कहै छै खानदानमे नीक लोक भऽ जाइ छै तऽ कुलके उद्धार कऽ दै छै, आ एकटा खानदानमे जे भऽ जाइ छै कुकर्मी, ओ कुलके नाश कऽ दै छै। कुलके सात कुलके ओ नाश कऽ देत। नास्तिक भऽ जाइ छै, सात कुलके ओ नाश कऽ दै छै। एकटा कुलमे नीक भऽ जाइ छै तऽ सात कुलके उद्धार कऽ दै छै। बलि राजा जे छथिन, भक्त प्रहलाद तऽ रहबे करथिन, बलि राजा जे छथिन से हुनका कुलके उद्धार कऽ देलखिन हँ पूरा। आब भगवान विष्णु भऽ गेलखिन अवतार, भगवान अपना रूपमे आबि गेलखिन। कहलखिन बलि राजाके, माँगू की माँगब से? बलि राजा कहलखिन हम अहाँसँ की माँगब? अहाँ हमरा भिक्षुक हमरा दुआरिपर एलहुँ, हम अहाँके की माँगब? कहलखिन अहाँके हम परीक्षासँ प्रसन्न भेलहुँ, आ माँगू की माँगब? कहलखिन जहन अहाँ हमरा देबही चाहै छी तऽ हमरा दुआरिपर अहाँ जे छै से चक्र सुदर्शन लऽ कऽ गार्डके नौकरी करू। आब दरबान जे कहै छियै से भगवानके दरबान बना देलखिन हँ बलि राजा। भक्त कहे हम सबसे बड़ा भगवान को नाच नचाते हैं। संसारमे भक्त जे बड़का भऽ जाइ छै, ओ भगवानोके नाच नचा दै छै। भक्त कहे हम सबसे बड़ा भगवान को नाच नचाते हैं। आब बलि राजा कहलखिन हँ, चक्र सुदर्शन लऽ कऽ आब हमरा दुआरिपर जेना गार्डके नौकरी करै छै, दरबानके नौकरी, ताहिठमन अहाँ चक्र सुदर्शन लऽ कऽ हमरा पहरा दिअ। बलि राजा सोचलखिन जे एहिठुन पहरा देत, हम जाहि बेर जायब ताहि बेर भगवानके दर्शन हैत, ताहि बेर भगवानके दर्शन हैत। आब भगवान वरदान देने रहथिन बलि राजाके तऽ होबे होबे पड़तनि। की केलखिन भगवान? आब हुनका दुआरिपर चक्र सुदर्शन लऽ कऽ आ घुमाबऽ लगलखिन। आ बलि राजाके जे छै से गार्डके नौकरी भेट गेलनि बलि राजाके दरबारमे। आबऽ जाय जे लोक अबै, भगवान सैल्यूट मारथिन आ वही दऽ कऽ जाइ। देखियौ, भक्त जे छै से भगवानके की की नहि करा दै छथिन। भगवान बलिके दुआरिपर जे छथिन से दरबानके काज करै छथिन, गार्डके काज करै छथिन, सिक्योरिटी गार्ड जे कहै छै हुनकर काज करै छथिन। आब बहुत दिन बीत गेलै। ब्रह्मा जी छथिन से एकदम बेचैन भगवान लए, शंकर बेचैन, माता लक्ष्मी जे छथिन से पूरा बेचैन छथिन। आब कोन उपाय हैत? नारद जी गेलखिन नारायण नारायण करिते करिते माता लक्ष्मीके पास। माता लक्ष्मी कहलखिन कि नारायणके अहाँ देखलियै? कहलखिन नारायणके तऽ आब अहाँ सब पूछू जे कहाँ छथि नारायण। कहलखिन नारायणके देखलहुँ से हमरा कहू खोलि कऽ। कहलखिन नारायण तऽ अहाँके राजा बलिके ओहिठाम पाताल लोकमे एकटा सिक्योरिटी गार्डके नौकरी, एकटा दरबानके नौकरी, चक्र सुदर्शन लऽ कऽ राति बिराति हुनका ओहिठमा दुआरिपर जे छनि पहरा लगबै छथिन। कहै छथिन आँय, तऽ पहरा लगबै छथिन। कहै छथिन आब हमरा कोना भेटता ओ? कहलखिन से सब नहि हैत अहाँके, जेना विष्णु छल केलखिन हँ तेना अहूँके छल करऽ पड़त। इहे जे छै सावन पूर्णिमाके जे छै से कच्चा धागा भायके लोक बन्है छै बहिन, आ भायसँ दान दहेज मङ्गै छै, आ मन्त्र पढ़ि कऽ अहाँ बान्हि देबै। एक बेर जकरा कलाइमे अहाँ रक्षा सूत्र बान्हि देली, ओ अहाँके भाय जन्म जन्मान्तरके भऽ जाइ छै। आब लोक मानो या नहि मानो, दूरके बात छै। आब तऽ कोनो चीजके लोक वैल्यूए नहि देने छै, तऽ रक्षा सूत्रके की वैल्यू देतै? रक्षा सूत्र एहि लए बन्हाइ छै हाथमे जे बहिनके गाढ़ विपत एतै तऽ भाय ओकरा रक्षा करतै। देखियौ, संसारमे दुइए टाके नाम अबै छै विवाह भेलाके बाद, पतिके कि भायके, जे भाय सहारा बनै छै। लेकिन आब भायके लोक तऽ भाय रही नहि देने छै, भाय तऽ पत्नीके भऽ जाइ छै। तऽ संसारके नियम छै। हमहूँ ककरो पत्नी छियै, हमरो पति छथिन, हमरो भाय छै, हमरो भौजाइ छै, सभ संसारके नियम छै। लेकिन आब तऽ ओ रही नहि देने छै भाय बहिनके प्रेम। अखनो छै संसारमे। जब तक नहि छै भाय बहिनके प्रेम, तब तक केना संसार चलै छै? आब नारद जी कहि देलखिन हँ, कहलखिन अहाँ जाउ, बलिके बहिन बनि कऽ जाउ, हुनका हाथमे रक्षा सूत्र धागा जे छै, कच्चा धागा, से बान्हि देबनि आ दानमे अपना पतिके हुनकासँ फेर संकल्प करबा लेब। ओना नहि लेब, नहि तऽ ओ नहि देता। भगवानके ओ दर्शन करै छथि ने, भक्त छै बलि राजा बहुत बड़का। अहाँ जाउ। की केलखिन हँ लक्ष्मी जी? पूर्णिमा आबै छै, साउनके पूर्णिमाके एलखिन हँ, एकटा थारीमे आरती, मिठाइ, कच्चा सूत धागा लऽ कऽ आ हाथमे थारी लऽ कऽ, चन्दनके तिलक लऽ कऽ, रोली जे चन्दन कहै छी, भायके उजरल उज्जर माथपर जे रोली लगबै छी चन्दन, ओहि बहिनके हाथ पड़ै छै ओहि चन्दनपर, तऽ भायके रक्षा रहै छै होबऽके। बहिनके रक्षा, रक्षा सूत्र बहिन भायके बनै छै, तऽ भाय रक्षा करै छै बहिनके। आ बहिन जे तिलक लगबै छै माथपर, ओहि तिलकमे एतेक महत्व छै जे लक्ष्मी जी बलि राजाके सिरपर लगेलखिन, तहिना बहिन जे लगबै छै तिलक भायके माथपर, तऽ भायके जे छै से यश, यश, कृति, वैभव सब आगाँ बढ़ै छनि। हुनकर धन सम्पदा, इज्जत, प्रतिष्ठा सब आगाँ बढ़ै छै भायके, बहिन जे तिलक लगबै छै, मिठाइ खुअबै छै, आरती करै छै। तऽ गेलखिन हँ माता लक्ष्मी, एक यो सुन्दर सा ब्राह्मणीके रूप धारण कऽ कऽ गेलखिन हँ। जखने बलिके दरबारमे गेलखिन हँ, दरबानके देखलखिन हँ, विष्णु भगवानके मुस्कुरा देलखिन हँ लक्ष्मी जी, आ लक्ष्मी जी प्रणाम केलखिन हँ। आब गेलखिन हँ बलि राजाके दरबारमे, कहलखिन के एलियनि हँ? तऽ बलि राजाके बहिन एलनि हँ राखी बान्हऽके लेल। कहलखिन हमर बहिन? कहलखिन हँ। हुनकर बहिन तऽ पुतना रहनि। पुतना ओहि जन्ममे भेलखिन द्वापरमे। पहिले जे हुनकर बहिन रहनि से किछु नाम रहनि हुनकर, से बहुत सुन्दरी रहथिन। कहलखिन अपनेके कोनो मुँह बोला बहिन जे छथिन से एलखिन हँ। कहलखिन हँ, ठीक छै, हुनका भेजू। गेलखिन हँ, कहलखिन अहाँ के छी? प्रणाम केलखिन बलि राजाके। कहलखिन हम अहाँके छोट बहिन छी। आइ किया एलहुँ? तऽ हम राखी बान्हऽ लए एलहुँ हँ। कहलखिन हँ, राखी बान्हऽ लए एलहुँ हँ? तऽ कहलखिन ठीक छै, राखी बान्हि दिअ। हाथमे की केलखिन हँ? पहिले चन्दन लगेलखिन हँ आर रक्षा सूत्र आरती केलखिन हँ। रक्षा सूत्र बन्है छथिन आ कहै छथिन दीन बन्धु बलि राजा दान वृन्दे महाबले, माँ चल, माँ चले, माँ चले। ई मंत्र पढ़ि कऽ राखी बन्हलखिन हँ, मिठाइ खुएलखिन हँ भायके। आब दान देबऽके होइ छै, तऽ कहलखिन हँ बलि राजा जे दान मांगू, आब की मांगै छी? कहलखिन नहि, हम संकल्प करबायब तब अहाँसँ दान लेब। कहलखिन एक बेर विष्णु भगवान हमरासँ संकल्प करबा कऽ लेलथि, अहाँ फेर हमरासँ संकल्प कराबऽ चाहै छी? कहलखिन हँ, हम संकल्प तऽ करायब अपनेके। संकल्प करू। संकल्प कऽ लेलखिन हँ। कहलखिन आब मांगू, की मांगब? से दीनबन्धु बलि राजा दान वृन्दे महाबले, माँ चल, माँ चल, माँ चले। हे हे राजा, हे बलि राजा, ई दीनबन्धु जे छथि से हमर पति छथि, गार्ड जे छथि से हमर पति छथि, हुनका अहाँ दऽ दिअ। आब तऽ रहथिन दऽ देने भगवान। बलि राजा संकल्प केलखिन, हिनका कहलखिन अहाँ दऽ दिअ, अहाँ सबके बन्धु छी, अहाँ जे छी से दानमे नम्बर वन छी, बलि राजाके दानमे अबै छै। चटसँ जखने कहलखिन ई गार्डके हमरा दऽ दिअ, सिक्योरिटीके हमरा दऽ दिअ, भगवान जे छथिन, बलि राजा जे छथिन, से बुझि गेलखिन हँ जे केओ नहि छथि, ई लक्ष्मी छथि। कहलखिन अहाँ अपना रूपमे आउ, हम अहाँके देलहुँ। एलखिन हँ, भगवानके जे छथिन से माँगि लेलखिन हँ। आब लक्ष्मी जे छथिन से अपना रूपमे एलखिन हँ। कहलखिन देखू, विष्णु एलथि हँ छल कऽ कऽ तऽ 3 पग धरती मङ्गलथि, हुनकर पत्नी एलथि हँ, भाय बना लेलथि, आ हमरासँ हमर जे छै से गार्ड माँगि लेलथि। कते छली अपने सब छी? आइसँ हम वरदान दै छी। विष्णु भगवान कहलखिन आइसँ वरदान दै छी, ई कच्चा धागाके राखी जे अपना भायके बान्हत, अपना बहिनके हाथसँ जे बनवायत, चाहे मुँह बोले बहिन कथिला नहि होय, बहुत पवित्र धागा छै, ई मंत्र पढ़ि कऽ जे बान्हत ओकरा भायके अकाल मृत्यु नहि हेतै, ओकरा भायके धन सम्पत्ति, यश, कृति, लक्ष्मीके रूप बनि कऽ ओकर बहिन जेतै ओकरा राखी बान्हऽके लेल। बहिन तऽ लक्ष्मी रूप होबे करै छै। राखी बान्हऽके लेल। आइ वरदान दै छी हम सावन पूर्णिमाके जे किनको भाइयो बनायत, हुनका जे छनि से भायके रक्षा करऽके बहिनके रहत, जे हमर बहिन राखी बन्हलक, मुँह बोला भाय अइ हमर, तऽ ओ भाय भऽ जाइ छै। जन्मके जे कहै छी खूनके हमर भाय, से भाय नहि होइ छै। जिनका मुँह बोला भाय बनबै छियनि, हुनको अहाँ निवाह परवाह करू, ई नहि जे नहि निवाह परवाह करब। भगवान विष्णु हुनका वरदान देलखिन हँ आ बलिके कहलखिन हँ, हरेक साल हरेक रक्षाबन्धनमे अहाँके लक्ष्मी आयत राखी बान्हऽ लए, सङ्ग सङ्ग हम आयब, अहाँके बहिन बहिनोइ लक्ष्मी आओर विष्णु भेला। तऽ देखू कते बड़का बात भेला जे एकटा मनुक्खक भगवान जे छनि से लक्ष्मी माता बहिन आ विष्णु भगवान बहिनोइ बनलनि हँ। भक्त जे छै से किछु करा सकै छै। तऽ ई रक्षाबन्धनके कथा एतही तक अइ। देखू, हम कथा दै छी तऽ हम कोनो गलत नहि दै छी, गलती सही सब तऽ क्षमे करब, लेकिन जे अहाँके हकीकत अइ, ई भागवतमे रक्षाबन्धनके कथा अबै छै, श्रीमद् भागवतमे, देवी भागवतमे ई कथा अबै छनि। ई कथा जे छथिन से वेद व्यास बनेने लिखने छथिन। ई जे छथिन श्रीमद् भागवत जे छनि, सुखदेव जी लिखने छथिन। तऽ ई सुखदेवे जी कथा जे छनि से श्रीमद् भागवतमे रक्षाबन्धनके देने छथिन। अखन लोक फौजी भाइके सेहो राखी बन्है छै, जे हमर देशके रक्षा करै छथि, तऽ ओहो हमर भाय भेलथि, हुनका राखी सेहो बन्है छियै। कच्चा धागा राखीके बहुत महत्व छै, आइसँ नहि, जखनसँ युग भेल यऽ तखनेसँ। अपने सबके ई रक्षाबन्धनके कथा अपनो सुनू, भायके सुनाउ, सबके सुनाउ। ई धार्मिक पूर्वक कथा छै रक्षाबन्धनके, तऽ नीक लागत तऽ चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, राधे राधे। रक्षाबन्धनके मिथिला संस्कारके तरफसँ सब गोटेके शुभकामना, आओर लाइक करब, सब्सक्राइब करब। राधे राधे।